हाँसुल में धार नहीं है। ए हम अबै छी किनका। कतऽ जाइ छियै? आइ छुट्टी है ना, तऽ किना घुमि के अबै छी। ये हमरो लऽ चलू ने घुमाबऽ, सब दिन घरे रहै छी, नहि नीक लगै। कथी बजलियै? हमरो घुमाबऽ लऽ चलू ने। अहाँके घुमाबऽ लऽ चलू? आँय, ओहो अपना जोरे? रे ओए, हम जाइ छी पार्टीमे, पूरा हमर साथी सब आयल रहतै, आ ई देखतै ने ई भैंसीके तऽ हमर इंसल्ट नहि होतै? पहिले जे बियाह कऽ के आयल रही, कते सुन्दर रही अहाँ, की स्लिम बॉडी रहे अहाँके, आ खाइते खाइते मोटा गेली। मेहनत करबै नहि, काम तऽ करऽ नहि पड़ी हवा। देखू, ये एकटा बच्चा भऽ गेल है तऽ तहीसँ मोटा गेली, तऽ आब हम कथी करू, कहू ने। कथी करब अहाँ से हमरा नहि सुनाउ, लेकिन कतहु अहाँ के जे लऽ के जायब ने तऽ ओहि हमर बेइज्जती होतै, आ हम बेइज्जती कराबऽ नहि चाहै छी। अहाँके घरमे सब चीज मिली ने, टाइम पर पैसा मिली है, मेकअप सामान मिली है, खाय ला मिली है, तऽ घरमे रह पड़ल, बाहर जायके सपना नहि देखू। रे अहाँके फोटो देखाबैमे लाज लगे हमरा कतहु। भैंसी मोटकी कहाँ के रहो, हमहूँ जायब, हमहूँ जायब। मुँह कान हेबे ने करे। सहिए तऽ कहलकै। अपन शरीर देखै छी हम तऽ अपने पीत लड़े। केहन छली हम, केहन भऽ गेल हम? कथी करू? घर परिवार बाल बच्चा सब फुर्सते नहि होइए, तऽ अपना पर कथी ध्यान देबो? नहि भेलै, चलू ने। ये ये हम केहन लगै छी? ए मस्त लगै छै, लेकिन आब झकास अहाँ लगै छी। पहिले जे अहाँके बॉडी जे रहै मोटायल, ओ हमरा नहि मिलल। आब जे लेट गेल छी ने तऽ स्लिम लगै छी ने? हँ। गई दैया गई तऽ पहिले जे अहाँ जोरे जे जाइ छलियै तऽ कथी कहै छलै? टुकुआ के बहु नहि, भौजाइ लगी। हाँ ये से लोक सब कहै छलै। आब जे जबे ने तऽ ये सब तारीफ करतै। हाँ, तऽ एहन बॉडी बनबऽ के लागी हम कते मेंटेन कयने छी से अहाँके पता नहीं है। मारे मेहनत कयने छी। तऽ खर्चो हमर लागले ने। अच्छा ठीक है, चलू तब। चलू। चलू। ये केना छियै फूला दीदी? ठीक छी, अहाँ केना छियै? हम? हाँ। हम तऽ एकदम फिट छी। से तऽ लगै है। अरे दीदी। हाँ। ये यहाँ कते मोटायल जाइ छी दिनो पर दिन। आब ओ मोटाइ आ ई लौट हमरा हाथमे थोड़ी है। आय, केहन बात बजै बा ये? कैला अनपट गवार जकाँ बात करै छी? अपना हाथमे नहि है ये। आदमी जखन चाहतै तखन मोटा सकै है, जखन चाहतै तखन लटि सकै। हमरा देखियौ, हम जे बियाह कराके पहिले आयल छलियै तऽ इएह मोटके छलियै, भैंस जकाँ चलै छलियै, बाट ने तऽ सीधे दल दल करै छलियै। आब देखियौ, मेंटेन कैलियै खेनाइ पिनाइमे तब ने तऽ सेक्सी बॉडी लऽ के घूमै छियै। जिम करै छलियै, सब दिना भोरे भोरे दौगऽ जाइ छलियै, हरियर हरियर साग सब्जी खाइ छलियै। आँय, आरो कथी कथी करऽ पड़ी लौटऽके लागि? लौटऽके लागि? हाँ। लौटऽके लागि? हाँ। लौटऽके लागि भात साफे नहि खाउ, मात्रे सलाद सलाद खाउ आ बस जिम करू। ए देखियौ, बॉडी तऽ अपने दनदना जायत। एक्सरसाइज? हाँ। तब लौट जाइत रहे? हाँ, तऽ लटतै नहि। खाने नहि खाय पड़े है? साफे नहि खाउ, बस एकटा रोटी, तब देखियौ अपने बॉडी बनि जायत अहाँके एकदम सेक्सी फुल बॉडी। हमहूँ वएह काम कयने छी तब ने एखन ता हीरोइन जकाँ चलै छै। माथा पर नुआ नहि लै छी, ओते मेहनत कैला कयने छियै? इहे बॉडी देखबै ला ने। आब जाइ छी हम। होतै, कुछो नहि खाओ, खाली सलाद मात्रे खाओ, एक्सरसाइज करू। ये बड़ नीक लगलै घूमऽ में ये। जा लगबे न करते नीक तऽ कते दूर गेल छली घुमै लए। हे काका। हाँ बौआ। शरम कर। कथी भेल? शरम कर न। उतरू तऽ कथी भेल? आय हो। हाँ। एक तऽ दुनू प्राणी छा प्योरकी जिका तोरा दिया बुझलियो, चलो लै छा, बुझलो लै छा, घुमो लै छा, आ उ काकी ई बोझ के लऽ के जो हरदम जो पीठी पे बोइ के चली छा, गांव के आदमी सब कथी कहतो? हंसी ना। भैंसे के कथी करते गांव के आदमी आय? वो हमर घर वाली है, हमर मन, हम जतऽ ल जाओ नहीं ल जाओ, तू बीच में बजे वाला के रे? ये तो है पुरान आदमी की समझना बेकार है। वो घर वाली तो घर में रहते काकी ना है। हम दुनू कोई जाइ छियै, हम एकरा से बहुत प्यार करै छी, एकरा लऽ के जाइ छी बाहर घुमाबै। प्यार होई घर में कि रोड पर? हाँ हाँ, पर रोड पर लऽ के जेबै तोरा कथी होइ हौ? लोग धिया पुता के पीठी बोकी आ घर वाले के पीठी पे जब के घूमै छा, हमरा देख के हंसाई दोसर आदमी की होइत होते। जब बोखी के शौक तो अपना घर वाली के बैठ के घुमो ना, तोरा कथी के रोकने हौ? हम सब पढ़ल लिखल आदमी छी आ कथी करऽ पड़ी ना, एहि समाज में केना पर्सनालिटी बचा के रहऽ पड़ी है से हमरा बढ़िया से पता है। तू नहीं सिखाबा बेटी जी का पीठी पे बैठ ला जा। ए तू अपन पर्सनालिटी के तू अपना पास में राख, बुझलिया? आ हम प्यार के अगाड़ी में सब नहीं देखे। ए बुझाई 16 साल के लड़का है, प्यार करी है, इनको सेंस नहीं है का सुगे। सोसाइटी में केना पर्सनालिटी बचा के रखऽ पड़ी है आ केना मेंटेनेंस करऽ पड़ी छै। हमरा देख, हमर घरवाली जवान है आ कनिके मोटा गेलै सरपट कैंसिल, कतौ नहीं लऽ जाओ घुमाबऽ हम। ए चलै छी ना, फटाफट सामान लेब आ निकलि जेबै। मास्को बिसरि गेलै, मास्क किनऽ पड़तै। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। आयो हाँ हमरा लागी गीत गैली। तोरा लागी गीत गबौ? हैं एहन गीत तोरा लगाबौ? तो ककरा लागी गैली? केकरा लागी मन भेल लगाबऽ के तऽ गैली है। ए तोरा लागी एहन गीत नहीं गबतै। केहन गीत गबतै से मालूम है? आ कितना मोटकी भैंसी बनाया, जी कर इसे छोड़ दूं। सुन ले अपने, चल चुपचाप। साला माँ के तहरा गेलै, क्यों देख लेते एकरा जोरे तो हमर पर्सनालिटी तो पूरा खत्म हो जाए। भौजी हाँ खाना नहीं बनल? अब भ गेलै, तरकारी भ गेल। अतने है तरकारी? हाँ तो पुग जेतै ना। 3 गोरा के पुग जायत? 3 गोरा नहीं, 2 गोरा। 2 गोरा 3 गोरा छियै। अहाँ के आ भैया के लागी बनेली तरकारी। कैला? हम नहीं खेबै। जा कैला नहीं खेबै अहाँ? वो हने अहाँ दुनू ला बना देलियै। हेतै नु बना। वो तो भ गेल, 10 मिनट में भ जेतै। टिकुआ, ए टिकू। हाँ बाबू घर ही छियै? हाँ। कथी भेलो? आ कनिया कहाँ है? ओ कनी बाजार गेलै सामान लाबे। ए सामान लाबे लगे? हाँ बैठ न। कोनो बात नहीं। My कथी भेलो तोरा? केना मुँह लटकेने छियै? हेतै कथी, उ जे नहीं हो अपना गांव के अठीबा, हाँ वो कहा ने अपने आप के जेंटलमैन बुझे समझे है, पर्सनालिटी मेंटेन करे है। तो वह हम दुनू के आबै छलियै घूमि के ने, हाँ तो हम आके छलियै अथी पर बोकने भोको पर, तो वह देख के हमरा दुनू के मजाक उड़ेलकै। मजाक उड़ेलकै? हाँ, बेइज्जती केलकै। वो पढ़ल लिखल मूर्ख चपाट है, बुझल? फैसिलिटी चेंज करते करते अपना बाप मदार के मारि देलकै। ओकरा बात में नहीं रह, बुझल? तू जे सब छा हमर बाप मदार छा, भगवान छा, बुझल? दुनिया कुछो कहे ओकर टेंशन तू नहीं कर। हम दोसर के टेंशन कैला कर, वह तो अपना माई के समझबी। माई तू दोसर के बात लगे केला टेंशन लगी छी? हम कैला दोसर के बात में लऽ कऽ टेंशन में बैठल रहू? नहीं ले छी टेंशन, ओहने छै। टेंशन तू सब नहीं ले, बुझले? बजी त बाजा दही। जो पानी ला के दे। अभी हम पानी दे। भौजी हम खाना खाइ के टाइम नहीं आने वाला खाइ छी? कथी कहू बौआ, ककरो नहीं कहब, बुझलियै? कथी भेल के कहू ने, नहीं कहब। देखबो करै छी बौआ भेलाके बाद हम कते मोटा गेलियै। अहाँके भैया के मोटायल शरीर नीको नहीं लगे है। तो की कहू, हम डाइटिंग करै छी, खाना ताना नहीं खाइ छी कुछो, खाली दिन में 2 टाइम फल फूल खाइ छी। भौजी पागल छियै, खाना नहीं खाब तो मन खराब भ जायत। अब कथी करू, कुछो पाबक लागि कुछो तो खोबऽ पड़े है। अहाँ नहीं कहब ककरो है। होतै गोरकी घर ने? हाँ ट्यूशन पढ़ गेल। अभी ते से मुँह केना भऽ गेल। किनका खाना खाउ भौजी? हम जाइ छी किया कुछ होते नहीं कहब को होते, हम जाइ छी। ई गोटी 3 टाइम कहने खाए ना। कथी के गोटी भौजी? आय नहीं कुछ, वो बाबू के मन खराब है ने तो दवाई दे। तऽ कैला नुकबै छी ओना कऽ? नुकबै कतऽ छियै? हटो जा सोना मारा काम। गे my गे। मोटके, ए भैंसी, ए तेरी गाय के भाई, जाहो कल मूड खराब हो जाए। हम जाइ छी ऑफिस, साँझ में मीटिंग है बुझलिए, आबे में हमरा टाइम लागि जेतै तऽ इंतजार नहीं करब आ फोन कऽ के डिस्टर्ब नहीं करब ना। जा। एकरा की भेलै? कथी भेलै भैया? देख ना। ए भौजी। हट नहीं पार से सुनो। ए मोटकी। भौजी काका हो मनसा भौजी दौड़ू नहीं हमरा भौजी के कथी ना भऽ गेलै। दौड़ू ना आयल दौड़िया। कते चिकन नहीं छै। ठीक है सुनो। भौजी। ए भौजी आइ खोलू ना। ए उ उ ये कन्या ये दीदी भौजी कथी भेल अहाँके? आइ कान सब धसि गेलै। गे माय गे, ये डॉक्टरी में ल चलू ये। ए, नाटक करी है सब जनी। हम ऑफिस जाके ना आ कल रात में फोन नहीं करी तो तोरा नाटक करी। हां मुंह नहीं देखे चल के भऽ गेल है नाटक आनू रे कर। पर्सनालिटी के बेटा तार कहूँ मर जतो त लैत रे लके जो ना हॉस्पिटल। कथी भेल रे? कथी भेल अहाँके? ये बड कमजोर बुझाइए, कथी भेल? कथी भेल गे? ओ भैया कथी कहिया, भौजी ना 2-3 दिन से नहीं खाए हो हैं? आ फले फूल खा के रहे हो। कथी कहू, ओहि दिन हमहूँ आइली ना तऽ फल फूल आइ बैठ के खाए रहे। कथी के केकरो नहीं कभी हम डाइटिंग करै छी। ए, तऽ खाना कल नहीं खाइ छी तू? वही कहै छलै ने कि हम बहुत मोटा गेली, हाँ। लौटऽ के लागी डाइटिंग करै छलै। हे भगवान। तब लौटऽ के लागी एना डाइटिंग होइ है? सब खाना पीना सब त्यागे दे है? हे एकरा ई बुद्धि के देलकै ग? आय मनसा कहलकै कि हम लौटल छियै, हम सिलिम छियै, हम खेनाइ पिनाइ 4-5 दिन छोड़ि देलियै, फल फूल मात्र खैलियै, तब हम एना हमर बॉडी फिगर बढ़िया भेल। एकरे बात पर एकरा दिया तो कथु मालूम है कि नहीं? भाई जो एकरा अपने 10 रंग के बीमारी है, शुगर है, कथी कहे एकरा बवासीर है, एकरा शुगर है आ मेन थायराइड है। एकरा लौटे वाला सबके कहे टोला में जाके हम अपन सिलिम बॉडी बनेने छियै, एक्सरसाइज करे छियै, ई गलत बात है। एकरा कतनो खाई खाना तैयो ने मोटाई है, मोटेतै केना? बीमारी 10 रंग के है। हाँ। साचो? हाँ। आ तू हो केहन छ दोसर के बात पर उड़ लगै छ, ओना करबो तऽ मोइने जबह। तो हम कथी करू? हम जकरा से शादी कैली अपन घर परिवार सब छोड़ि देलियै, आ एकर वंश बढ़ाबऽ के लागी हम बच्चा जन्मेली, अपन शरीर खराब कैली, ओ हमरा मोजरे नहीं करी है, हमर कोनो मोले नहीं है। दोसर से हमरा खाली अथी करैत रहे कि उ केना है तू केना छे, तो हम कथी करियै? तऽ खरपा रे तोरा दिमाग हो कि नहीं हो? आय घरवाली क्यों ना कहतै? तोरा नहीं बुझक चाही से बाल बच्चा होय तो मोटा जाइ है। कतऽ से ओहन बुद्धि आर सीख के आयल छे तू? काकी कथी कहियो, और तऽ दुनिया के रहन सहन में हम घुसि गेलियै कि ई बिसरि गेलियै गाँव के आदमी छी हम। आ क्यों ना तऽ हमर घर वाली हमरा वंश अगाडि बढ़ाबऽ के लागी अपन शरीर खराब केलकै, एते मेहनत करी, एते काम करी। अब हे गलती भऽ गेलै, माफ कऽ दे हमरा। आ ई बेमारी वाली है तोरो दिमाग नहीं है से ओहन ओहन बात बजल है ओकरा ला? ये माई हम किया ना गेली से ई साफे खानाइ पिनाइ सब त्याग देती पाकर होबा के लागी। हे चुप, तू बाजबे नहीं कर, अत्यंत भरि भरि थरिया खाई आ तैयो ने माउस चढ़े। दोसर के बात नहीं सुनू, अहाँके जे मन होइ से खाओ पिउ, बुझलियै? अहाँ जेहने छी तेहने हमरा पसन्द छी। आइ दिन के बाद कहियो जो कुछो हम अहाँके कहब तऽ पूरा टोलबैया के सामने कहै छी, अहाँ 4 चप्पल मारब हमरा। पहिले हॉस्पिटल लके जाही, चेक करा दही। ऐ पहिले खाना खिया के पहिने खा लेतै तब। सामान खिया।